परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया, हो सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया। बच्चा के बड़ा गुस्सा हमरा अबैत रहे, लेकिन चूल्हा पर खाना बनावे में कते गर्मी लगे है। आँय, आ कोनो एक दू गो के खाना, तीन तीन गो के खाना बनाबो। बुढ़वा बुढ़ौरा के अते दिन कहलिए कि बाबूजी सुनथिन ना, हे गैस चूल्हा खरीदवा देथिन, खरीदवा देथिन। बड़ा गर्मी लगैत रहे चूल्हा पर खाना बनबऽ में। कनिया, ए कनिया। की भेलन? बनल खाइ ला ला। लाबू। मशीन छियै हम कोनो लोक छियै? हम तऽ मशीन छियै। लाबू, कथी सब बनल? हरदम खटते रहे, हमरा दस दस को भगवान हाथ देने छै ना। बुझियौ। तऽ तुरंते ले बाद मन से साँझ में आ तुरंते खाना बन चूल्हा चौका कर कऽ। ए देखियौ केना बाजै छी अहाँ। आँय, कहलहुँ की सब बनल, लाउ ने खाइ लए, लाउ ने। हम बनबै तऽ छियै रोटी तरकारी, लेकिन बाबूजी एगो बात, हम सब ला नहि बनाबै छी, हम अपने ला अपन सिया ला बनाबै छियै। आहि रौ बा, ई की बात बाजि रहल छी? सही कहै छी। आ ये घर में कोन चारि गो पाँच गो आदमी छै? आँय, तीने गोटा आदमी छै आ तीने गोटा में यहाँ ओहो बंटवारा करै छी। तीने गोटा में एक कोई हमर दुश्मन है। आँय, कए दिन कहलियै हिनका कि बाबूजी गैस चूल्हा खरीद देथिन, गैस चूल्हा खरीद देथिन, लेकिन नहि बनबऽ पड़े तब ने जे जे गर्मी में सड़ के बनावे है से बुझा गेलै हिनका। आ ये गैस चूल्हा से कम पावर है चूल्ही में? देखियो तो आँच लागै है करके तऽ ताव से। आँय, कनी बैठ के दू दिन रोटी बना के देखथुन ना, खाना बना के देखथुन ना, तब पता चलतै कि कते अगर गर्मी जे हम लगै है। अपने हाथ पैर झरकैतहुँ तब अहाँके हम अपना बेटा से बियाह करबे करतहुँ, कहियौ तऽ। ओ, आनी कि हमरा घर के पुतोह बना के ना नौकर बना के लेलखिन ना। देखियौ, हिनकर कह के मतलब सएह छन ना। एना लेकिन एक किया? बात कान खोल के सुन लत, हम हिनकर खाना नहीं बनेलियै, खाय ला नहीं देबै तऽ नहीं देबै, जकरा कह के छै कहि दौ, हमरा नहीं जा। पड़े। हाँ, तऽ हमरा खाय ला यहाँ नहि देबै तऽ देतै के हमरा दोसर तेसर? आँय, एहन बोली किया बाजै छी अहाँ? कतौ खाओ, हमरा ओहि समय मतलब है, लेकिन हम खाय ला नहीं देबै, बुझलखिन? आ ये कनिया, एगो बात बताबू, अहाँ सबसे किया लड़ाइया वाला बात बाजैत रहै छी? किया कि हम छेबे छी झरकल ही, झरकल सन के बोली बोले छियै। हाँ तऽ तें ने झरकल सन के बोली बजै छी, हमरा करेजा में तेहन जोर से लागैया धक्का। आँय, की बताबू अहाँके। कोई बात अगर दोसर तेसर रहिते तऽ अखन तऽ झोटम झोटा कऽ लैते, जेना कि अहाँ दर दियादनी में कऽ लै छियै झोटम झोटा। जते हिनका टेक लगे ने तते हमरा से दूरबे कराथुन ना, किया हमरा कपार पे के सवार भाई छथिन, जाथुन। देखू कनिया हे, सबसे लोकके मिल के रहबाक चाही। आँय, आ एना जे सबसे लड़ाइए झगड़ा करबै आ बेर बेगरता पर के काज देत? आँय, हमरा नहीं केकरो काज चाही, हम अकेले खुश छी, अकेले सुखी छी, बुझलखिन ना? तऽ जो चुपचाप चलल, हमरा प्रवचन नहीं देथुन। बुझी बुझी, प्रवचन हम दै छियै? आँय, एतबे हमरा से लड़ाइ कऽ लैए, आँय, गाँव घरके मौगी आर से लड़ाइ कऽ लै है, सबसे बड़ लड़ाइए केने घुरै छै। दियादनी रहै छलै एहि आङ्गनमे से तकरासँ लड़ाइ झगड़ा कऽ लेलकै बेचारी, अबे दुनू प्राणी अबे ओहि टोलामे जाके घर बना के रहैए। आँय, तऽ इहो चलला से अपन वएह बेटा पुतहु ला। है चुप। हमरा किया बुरी लगै छथिन? चुप। किया? एक राति खाय ला मांगलिए तब यहाँ झरकल सन के बोली बाजल। आँय, मनो है खाय के एको राति घोटेबो करत हन। आँय, हर हमेशा सबसे लड़ाइए कऽ के रहै छै, लड़ाइए कऽ के रहै है। आँय, आ लड़ाइ जे करतै कखनो जे मुसीबत में पड़तै तऽ के काट देतै एकरा, से समझबे नहि करै छै, दिमागे नहि छै एकरा। जाइ छी हम। हमरा दिमाग नहि छै, बुढ़वा बुढ़ौरा के बड़ा दिमाग, केल धेल पवे है, पेट जे भरे है कोहा त फुराय है बोली, आ जे बना के दे है से। हम अलगे रहब, अकेले रहब, नहीं चाही हमरा सास, नहीं चाही ससुर, नहीं चाही दर दियादनी। बारहन मारू एहन दर दियादनी के, सबके नौकर बन के कह धऽ के खियाबत है, बड़ चिकन बड़ चिकन छोटकी, आ कनी एक रति कहि देने केकरो कोनो काम कर देला, आँय बड़ ऐठर है, झमटले रह भाग तू। हमरा काम करमे बड भीड़ पड़ै छै, ताहिमे ढलाइ वाला गप छलै, घर पर जायब तभे कनी आरामो मिलत, अन्ना तऽ भाई डाँड़ि फाटि जाइ छै काम करैत करैत। बौआ झूना लाल। हँ बाबू। एने सुत, एने सुत। की भेलो बाबू? की चाहै छै? हम नहि रहियौ ओहि घरमे कह तऽ हम कतहु जाइ छी, धसि मरि जायब कतहु। ई की बाजै छै बाबू? तोरे सम्पत्ति छौ, तोरे सब चीज छौ, तू ई बात बाजै छौ? नहि, अब हमरा नहि नहि बर्दाश्त होइया। किया कानै छौ? एहन की बात बात तोर छौ? बहु बाजैत रहै छौ। किया कानै छौ? की बात भेलौ से? की कहल कह कोई? आइरो ओहि बेटा पुतोहके छोड़िके तोरा लग ओगरलहुँ, कहलहुँ हमर ई बेटा पुतोह हमरा खाइ लए देत एक वक्तके रोटी। आ त्योमे तोहर बहू जे जे कखनो जाइ छी हम खाना मांगै लए, जखन तखन तेहन तेहन बात बाजैत रहैया, मन तऽ होइया जहर माहुर खा कऽ मरि जाउ। जा जा जा, ई की बात बाजि रहल, जहर माहुर खा कऽ मरि जाउ? हाँ? अखन देखी गेल छलहुँ, कहलहुँ कि कनिया जे बनेलहुँ हन खाना पीना दऽ दिअ, हम खा लै छी सबेर सकाल। ताहि खातिर कहलकै हम नहि हिनका लए नहि बनेलियै, ई हमर दुश्मन छथिन, हिनकर खाना नहि बनेलियै, तू हम एतेक दियौ श्यामो लए बनेलहुँ। तू एते मान दान करै छह तब कहै छै दुश्मन छै? उएह ने, केकरा दै छियै एते रो आइ? वृद्धा पेंशन मिलै छह से दऽ दै छह, हर चीज दऽ दै छह। आँय, हम आइ तक केलियौ तोरा कोनो चीज? नहि। तऽ अपन परिवारके समझा बुझा। जाइ छी अखन। अगर नहि समझतो बुझतो तऽ हम बुआ निकलि जाब एतऽ से। तू निकलि जेब तऽ राति के हम की करबै घरमे? हँ जो ठीक छै, हम जो जाइ बतैबी। छियै, अपना कनियाके हम समझेबै। नहि समझतै केना? जा रहल छै। नहि समझतै के 10 गो हम बात कहबै। हम तब हमरा बाबूजी के बैठ के एहन एहन बात कहत। आँय, कहाँ गेलू ये? ये बाबूजी के की कहलियै? ओ तऽ बाबूजी के चमचाएलखिन। हँ, के कहलियै तऽ जे बात उचित से से कहलियै यऽ। खाना आयल छलै तऽ किया बात कहलियै? की हम केकरो नौकर छियै जे बना बना कऽ दियै? देख देख, तऽ नौकर नहि छियै तऽ पैस के खबै? गे दैया, गे दैया। हैं? अहाँ ई बात बजै छियै? तऽ केना ने हम बात बैस कऽ खाइ छियै? भरि दिन अहाँके बाप खोटे है घरमे। आँय, अहाँके बाप खोटे है घरमे, बर्तन बासन गाय माल चूल्हा चौका अहाँके बाबूजी करे है। बर्तने से केला से भऽ जाइ छै आ पाइ आबै छै कतऽ से? रे मनसा। हैं? तू जाके एकटा काम करे छै बाहर बाजार में, आया घर में हम 10 टा काम करे छी, 10 रंग के काम। तऽ अहाँ- के करे बेसी काम? अहाँ- बाबू चढ़ा देलकौ रे। देखा। बाबू चढ़ा देलकौ। तेहन तेहन बात कले बाबू से कन कन के हमरा पतियाबै छै। कह दै छियै दोगला। हैं? दोगला के जमा दोगला कहि के बाप देखा, लगा देखा, उड़े के देखा। बाप जो तू हमरा नहीं या। तऽ नहि तऽ अलग भऽ के खाइ ले। हां, अलग भऽ के खेतै। हैं? हम नहि बना तना के खिएबै। हम केकरो बाप के नौकर छियै जे हम बना के खिएबै? तऽ नौकर भोइला एलियै, मरहानी बनेला नहि एलियै। ओ हैं? नौकर होइला तऽ आओर कथी? एहि घर में हमर बाप बनतार बियाह कऽ के भेजने है, ना कि नौकरानी बना कऽ, बुझलियै ना? ओ। आ बाप के पैसा कौट पर मनसा तो जोनक फल का बाप लो बाप पे धो कर रही, हमरा लग नहीं आई है। हम तऽ रहबे करबै बाप धऽ के। अहाँ लग रहला से हम बाप के छोड़ि दियै? तऽ जो ना तऽ। जे जन्म देने छै रे से। जो ना तो कल बियाह हैं? कर ले हमरा, जो ना तो। खनाइ नहि बाप पे देतै? जतो, बाप पे जतो कह धऽ के खाइहे पाँच उंगुर मुँह में जे दुनू साँझ। तऽ खेबे आ बाप पे करबै। लगना सुती है, बाप पे तो बच्चा जन्मा के। जो देखा ना। देखा देखा। जो ना, बहुत पड़ता, जो ना। देखा। टट्टी। हमरा जेना मुँह लगा लै छै, आ नहि तऽ बाबू जेना मुँह लगा लैत हेतै। कह दै छियौ, हमरा बेसी बकर बकर अहाँके कोइ केले ना। गार्जियन नहि है? नहीं, हमर कोई गार्जियन। हैं? हम अपना आप के अपने गार्जियन छी। अपने आप के गार्जियन नहि बनै छै जब तक कोई रहै नहि छै कुत्ता। अच्छा। हैं? हमरा तोरा गार्जियन नहीं माने के ना, तोर बाबू के गार्जियन मानबो। हम अकेले रहबै, अकेले, केकरो नौकरानी बन के घर में नहीं रहबै। बुढ़बा दूटा बेटी जन्मौने, उ पुतौ केला झोंटे है, उ बड़की पुतौ केला झोंटिया के भगौने। और कहाँ रखै कहियो? औरी एके रंग नहि रहै छै, छोट पैघ रहै छै, नहि तऽ बुझो रहै छै छोट पैघ। छोट हैं, पैघ। सबके एके रंग बुझि रहै जोना छै। बहु पोता बुझ हैं? खिया तऽ गेल छै, भो तऽ गेल छै नंटा के भेटारी। जो ना जाना, बाप ते ने बेटा दुनू दगला दगली। हैं? देखा। जो जो अपन बाप इएह सिखेने छै अहाँके बाप सब आ माय सब जे हाँ, हाँ। देखा, हमरो अपना हाथ छोड़ि दै छै। देखा, हे भगवान। नहीं कही हमारे जो हे भगवान। जो बाप जो हो के पोता बाप चोदा कुत्ता कहीं के नहीं तन बाबू के पछलक यार, बाबू के पछलक, बाबू के धकरा के चलो गया बियाह केलक कोरफुट्टा किया बियाह केलक? झोटबे करब। जो, हम अकेले सुखी छी, अकेले हम खुश छी, अकेले रहिला। नहीं खेते कोई नहीं रहते कोई, एकर मतलब कथी? हम खायब नहीं, पियब नहीं, अकेले रहबै, अकेले बना के रंग बिरंग के चीज खेबै, केकरो नहीं देबै। कनी खाय ले हाय। दे। के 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 छी अहाँ के छी अहाँ कनी खाय ले दे। अरे के छी अहाँ देखिए कह छी दूर हटू अरे दूरे रहू ये क्या लोग है पूरा केस तेस लटकौने है अजीब लग रहा है के क्या डरो भर रहल है पूछिए तो की है की आयल है अरे के छी अहाँ और हमरा घरे की आयल है की चाही अहाँ के अरे की चाही बस बस तो खाय ले दे। हाँ बुझो झूठो के हम डरा छै भिखमंगी है अरे खाय के हो तो बाहर आता गाते को के घर तोरा नहीं खाय पड़लो जे हमरा घर ले मांगे ला खाय ले हमरा माथा सब खराब करे छै आय, भागो हमरा अंगना से की? भागो से की ना भागो छै मरबो बांध लगे सतभर ना बांध लगे चुपचाप जो हमरा अंगना से हाय जाओ जा जा भूत कहाँ छै कतौ? कतऽ भूत है? सपना होइ छै भूत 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 है तो कहाँ मूड़ी मचोड़ देलक कतऽ भूत है? देखा झूठे बाजू देखा बाप देखा हम सब की देखा छी देखा। हमरा में सही में भूत है अपना सब देखा ना कहियो बाबूजी कसम हम से सब कहाँ देखा कहियो? भूत है अंगन में हम तऽ छी, बाहर के में रहै मुंह छी अजीब चले बाबूजी मुंह अजीब चले या भूत है अंगन में कतऽ भूत है भूत है अपना अंगन में जाउ ना अहाँ तऽ सबसँ लड़ाइए झगड़ा करै छी चल के अहाँके तऽ ककरो से मतलबे नहि यऽ अरे चलती ना अंगना में भूत ककरो से तऽ मतलबे नहि यऽ तऽ जाउ जाउ अपने देख लेबै बाप ने जेबे अहाँ तऽ लोक महकू छियै ने अहाँके तऽ लोक महकै है। बाबूजी चल तो ना गोर लगे छी यहाँ अंगना में भूत है अंगना में भूत है जल्दी चलू ना बाबूजी आ कन्या कहै छौ आ जाके चल देख लै छी कि झूठे बात छै हम सही कहै छियै नहि आब तोरा बहू के अखर एलो चल तकर चल बाद पता चल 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 जब पड़लै ना अपना पर तकर बाद कहै के लोक के हम चलती चल चल आगे ही चलती ना हम नहीं जेबे कतऽ? कहाँ छै कतौ कतौ कहाँ देख रहल अरे ना ना है कहाँ है? बाप रे हमरा से खाय ला मांगे ला गेल छलै कतऽ है तऽ? अंगना में कहाँ छै कतौ नहि देख रहल छै नहि चार पर छै नहि घर अंगना मे कहाँ कोइ कहाँ कोइ छै कहाँ कोइ है अंगना में कहाँ कोइ है सपना छै की कतौ कहाँ कोइ है घर में देखी तऽ बुआ घर में देखी कोइ के भूत हेतै एकरा मोचरे दुआरे घर में सुतल कहाँ कोइ छै घरो में कोइ छेबे नहि करै कतऽ गेलै कहाँ छै कतऽ गेलै भूत बाबूजी झिट्टी हम सही कहै छियै कसम से ओतऽ आयल छलै हमरा से खाय ला मांगे छलै हँ खाय ला मंग भूत खाय ला आबै छै ई कथी तू के हैया ओकरे लाठी ओकरे हाथ में छलै ई सब ई सब की ओकरे छै हाथ में छलै पट्टी? बाबूजी केहन लाठी छै अरे तोरी बे। ओकरे हाथ में छलै हँ इहो पोटरी ओकरे हाथ में छलै। हाँ बाबूजी में भूत के बच्चा होते तब हाय, शांत रहो शांत रहो नहीं खोलती ना अरे चुप नहीं डर होइया एते हाँ, आदमीए भूत होइ छै कनिया हाँ बाबूजी ये माराओ हाँ ये माराओ नहीं जेबे आ तब बैसू अहाँ कोई नहीं आब एहिसँ अहाँके की सीख मिलल अहाँ जे सबसँ लड़ाइ झगड़ा करै छियै आँय आ कहै छियै हमरा ककरोसँ मतलबे नहि यऽ आँय अखन जे आइ आइ की आयल छलै नहि आयल छलै ओ दूरक बात छै आँय लेकिन अहाँके अखन तऽ लोकके जरूरी छै छल ने इएह से कहै छै पाँच गो रहबक चाही घरमे आँय ताकि कखन के आबि जायत नहि आबि जायत लोक रहता ने लोकमे ने कर देखत हमरा आँय सही कहै छथिन अगर अकेले छलियै गाँव में भूत हमरा गर्दन चाप के मारि देतै तब हम कतबो करै छी दोसर बात ई मोटरी में की छै खोलू बाबूजी नहीं खोलथिन को भूत के भूत में घुसल होतै अरे हम छी ना खोलू ना हम नहीं खोलबे अरे अहाँ खोलू ये वहाँ खोलू खोल त बुआ खोल खोल हम छी आता ये भूत होते हुए में अरे कुछ नहीं हेतै हम कहै छी ना खोल देखिए आखिर भूत के मोटरी में कथी छै एतेक डर होइ छै ने हइया हो बाबू, अरे पाइए छै आ सोना सेहो। अरे बाप रे बाप, तऽ गहना जेवर सब हे रे। हाँ? ये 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 एकदम रुपैया के गड्डी सब छै, देख। अरे तोरी के सब पाइ हे रे। ये ये देख। लेकिन बाबूजी, ई तऽ भूत लंग मुटली छलै हन। समझ गेलियै, समझ गेलियै। ओ भूत नहि, ओ चुड़ैल छलै। हाँ, चुड़ैल छलै। चुड़ैल छलै? हाँ। मार देती हमरा। तऽ बाबू, ई किया छोड़ के गेलै? चुड़ैल के ई गहना जेवर सब है, बुझलिही? चुड़ैल अनेको भेष पकड़ के आबै छै रूप मे। हाँ, उएह चुड़ैल के छै। तऽ बाबू, ई की करबह का? ई की करबै? जब छोड़ के गेलै हन, तऽ एकरा रख, रख। ऐसे तऽ तहन तऽ राजा भोजबै अपना सब। राजा हेबै नहि रे। आँय, ई अपना घरमे दऽ के गेलो हन, ओ आशीर्वादी दऽ के गेलो हन। आँय, आब देखी। बाप रे, कते वजन छै सोना। ओ भूत नहि, चुड़ैले छलो। आ चुड़ैल अपन गहना जेवर सब, पाइ कौड़ी सब छोड़ि के गेलै। कुछ करबो केलक अहाँके? नहि खाली केलक। खाय ला मंगलकै। ओ खाय ला मांगलक? हाँ। हँ, केहन रूप छलै ओकर? मुँह अजीब छलै, डरा डरा, चितकाबर चितकाबर, उजर उजर केस पूरा लटकल छलै। ओ पूरा मुँह पैर हाथ टेढ़ छलै? पैर पर नहि ध्यान देलियै, हम मुँह देख कऽ भागि गेलियै। ओकर पैर हैत अहाँके उल्टा मुँह। हम नहि देखलियै बाबूजी प्यार। तब उएह हेतै, उएह हेतै। एकरा उठा के राखू, उठा के राखू। अंगने में रहथिन, आते सुतथिन, बथानी पर नहीं जेथिन, नहीं जेथिन बथानी पर। आब अहें कहियौ, अहाँ समझ, अहाँ की करै छियै? सबसँ लड़ाइ झगड़ा कऽ के एहि घरसँ बेला दै छियै। आँय, दियादनी सब रहै छै, दियादनी सब केहन लगमे बैठल रहै छै। आँय, कते नीक लागै छलै, घर भरल फूरल रहै छलै तऽ। हाँ, सही आइ बात। हमही, आइ हमही बूढ़ पूरा बूढ़ पुरान छी। आँय, एहि चौकी पर बैठल रहब तऽ कते नीक लागत अहाँ। हाँ बाबूजी, यहाँ चौकी पर रहथुन, कतौ नहीं जेथिन। हिनका हम खाना पीना बना के जे दै छियै। जकरा घर में एगो धिया पुता नहि, जकरा घर में एगो बूढ़ पुरान नहि, ओ घर घर कहलाइ छै घर नहि, ओ हहरि जाइ छै घर से। हाँ। से बुझते नहि छै हमर ताहि कनिया। दुआरे कखनो सबसे मिल के रही, कखनो लड़ाई झगड़ा टूट के नहीं रही। हाँ। हाँ। आब सीख के लिए ना। हाँ बाबूजी। जाओ, हम ऐसा अते रहथिन। हम अते अते सुतथिन, हम खाना लगबै छी। अते सुतबै, जा। राखू पैसा और नहि जा। चोरी चोरी के पैसा राखू ना पैसा। उठा के राखू, उठा के राखू। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। अरे एगो एगो लोक एहन होइ छै कि लोक सबसे खाली झगड़ा लड़ाइ केलक, सबसे टूटि के रहल। आँय, सबसे टूटि के नहि रहबाक चाही। कखन बेर बेगरता पर के काज दऽ देत, के देखलक? आँय, अकेला कखनो अङ्गनामे नहि रही। आँय, कतऽसँ की आबि जायत, नहि आबि जायत। आँय, अकेला रहबै तऽ कखनो किछु कऽ देत। ताहि दुआरे सबसँ मिलजुलि के रहू। सब रहत अङ्गना घरमे तऽ कते नीक लागत, भरल पुरल रहत। आँय, कखनो कोइ आयत तऽ दसो आदमी एकदम हाहाकार मचतै। आँय, दसो आदमी दस तरफसँ उठबै तऽ एकदम भागतै ओ। आँय, ताहि दुआरे जेहन गलती हमर पुतहु करै छै, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। सबसँ मिलजुलि के रहब, टूटि के कखनो नहि रहब।